अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। मिथिलाक्षर जे एहि संस्कृतनिष्ठ अछि, लोक ओकरा सबके देवनागरीके तहत लै छै, जखन कि मिथिलाक्षर मुख्यतया संस्कृत रूपमे लिखल गेल छै। अपना सब मैथिलके एकटा मिथिलाक्षर मिथिलामे परम्पराके तहत दुर्वाक्षतके मंत्र होइ छै और एहि संस्थाके नाम दुर्वाक्षत छी। आउ दुर्वाक्षत मंत्र सुनवल। ओम आ ब्रह्मण ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायतां महाराष्ट्रे राजन्यः शूर इखव्योति व्याधि महारथो जायतां दोग्धे धेनुर्बोढा अनड्वानसु सप्तिः पुरेन्द्रो जिसो जिष्णोरथेष्ठा सभेयो युवास्य जजमानस्य वीरो जायतां निकामे निकामेन पर्जन्यो बर्खफतो फलवत्यो न ओखदयः पचन्तां मा योगक्षेमो नः कल्पन्तां। ओम मंत्रार्था सफला सन्तु पूर्णा सन्तु मनोरथा शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां उदयस्तव। जय मिथिला, जय मैथिल, जय दुर्वाक्षत, मिशन मिथिलाक्षर।